हँ नहि, हम मिरचाइ नहि दियौ दोस्त, देख लेबै बादमे। खड़ा मसाला जे। अरे पहिने मिरचाइ देख लेबै, ताहि हिसाबे बनबै जाय जायब। जिंजर। हँ, नहि, ओकरा छोड़ि दियौ। हँ, हमरा ओ गरम मसाला राकेश वाला अथी छलैया। हे, एक एक डोल पानि हमरा आओर आनि दिअ। हैया आबि रहल छै पानि, हैया आ रहल है आधा रास्ता। सफेद होबै छै। समय घुमि गेला चट्टे। तऽ जरना उरना के तैयार करू ने, जब तक चूल्हियो लहरेबै ने। देखियौ कते मोटे। चलू, आइ अखिलेश जी के बनबैत देखै छियनि एहि स्टाइल। नहि नहि, सत बात छै, ओ स्टाइले से बुझाइया जे नीक बनत। जे अहाँके बनबै छथि से बंगाली स्टाइल छनि हिनकर। हँ। अच्छे। मधुबनियो मे, मधुबनी मे रहै तऽ बनाबऽके चाही ने, सब चिकन मिलाबऽके चाही ने। लगतै, सब मिलत। चिकन या कोनो मटन जते काल आ घरमे आम जे कहि देतौ दूटा खाय लए तऽ कहि दै छै दूर छोड़, गैस बनि गेल। आ एतऽ देखक अथीमे हेतै यौ, किया टेंशन लै छी? आ एहि सबके बाद ई सब कऽ लिअ, तकर बाद हँ, सत बात छै। हँ, दियादे फोन केलकै या, हम तऽ कहि कऽ गेलियै घनश्याम, घनश्याम खैया मटियाबऽ। 3 बेर, 3 बेर, ए 3 बेर नहि उठेलियै फोन अहाँके। लालू भैया छै, पुछियौ केले। 3 बेर फोन केले अहाँके। है तऽ ओकरा अहाँ अथी करितियै ने, पजारितियै ने कि ओ अथी सलाइ नहि छै। जिंजर गार्लिक पाउडर कखन देबै पेस्ट? ओ बनतै, पहिले आब बन पड़तै। आम सुन्दरे दियाद मीठ अइ। तऽ हम कहाँ कहै छियौ कोनो गाछीके खा, कहै छै रुचब पचब सबके होइ छै तखन। हँ, कहक। हँ। मालदह छ, लेकिन ई मालदह मालदहमे एखन स्वाद नहि हेतौ, बम्बइए सबमे एखन स्वाद छै। लहसुन सब खरापे छलै से। जे हमरा सब सब चिकन से नीक हमरा वएह लगैया। से तऽ लगिते छै, मटन मे तऽ दैते छै, लेकिन ओहन लहसुन देखियौ अंडर मे, देखियौ। तेल लेकिन ज्यादा भऽ गेलै, तेल बरकि रहल अइ। ओना नहि छै, देखियौ एखन ई लहसुन जे छै ओना नहि सही है। ऊपर से एना एना के आंगुर से खाली मारि दियौ, बस ऊपरका सब। ओना ओना के छोड़बै तखन उखड़ि जेतै। एना एना खाली मारि दियौ, भऽ गेलै। बेसी अथी करऽ के नहि। आ फोरन बिना जीरे के दऽ देलहक दोस्त। जीर नहि छै, की करियै? अच्छा, तऽ पचफोरन अथी वाला सबमे होतै। हे, पचफोरन दऽ कऽ बन फोरन मे थोड़े। नहि, एहि सबमे गरम मसालामे होतै, कोनो मे ठीक। के बनबै जाइ जो, पचफोरना मे केना हेतौ? जीर मांगियो कला। है तऽ मांगियो के चलते कनिक तऽ जीर एते कत एतनी जीर लगतै, मांगियो चाहि कऽ काज चलाउ। थोड़ा ने। जहन पीक आम नहि हिलायल पार लगलनि गंगा भैया पुते, खाली कहै छथि एन्ना ओन्ना। सबके खोल दै छै। जाउ, दूटा लोकके आम खुएबै तऽ अहाँके एहिमे खतर पाना बुझाइया। तऽ कलममे फेर पिकनिक मनेलियै कथी लए? हे, तऽ आमे सब ने खाय लए, केओ हिलेतै, केओ तोड़तै। आ ई एहिमे चोरा चोरा कऽ ओकर जे आनन्द होइ छै, चोरा कऽ आम खायमे ओकर आनन्द स्वादे अलग भऽ जाइ छै। एखन रंग ढंग नहि देलको है दिया, रंग ढंग नहि देलक। चिकन देबे नहि केलियै, रुकू ने। अच्छे, हम कहै छलियै जा कतनी भऽ गेलै चिकन। मेन इएह छै, चिकन तऽ तुरते भऽ जाइ छै। नहि नहि, ओकरो कनि नीकसँ हुअ देबै तहन स्वाद। हँ। हँ भाइ। तऽ ई कोन अन्याय कऽ रहल छै? ई 2 साल, 2 साल से एहि कलम मे पिकनिक बंद छलैया। पहिले पिकनिक होइ छलैया। जे बात बजै छियै से सबटा। हँ, तऽ ओ कोनो गलत की बजै छियै? 2 साल के बाद फेर एहि कलम मे पिकनिक भऽ रहल छै। अहाँ सब गंगा ठाकुर के गाय मारऽ के लेल तैयार छी? क्रिकेट मे एहिमे अखिलेश के बात पर हंसी लगै छै। आ फेर आ तकरा से अगर डर हुआ तऽ वीडियो नहीं बनाओ, तऽ मुड़ी घुमा लियौ हमारा। नहीं नहीं, हमरा मुँह घुमा लियौ हमारा, एक मतलब एखनो हमरा से डर होइया तैं मुड़ी घुमै छी अहाँ। हमरा सुन लिअ, देखियौ, हमरा कालो से डर नहीं। तहन फेर मुड़ी किया उम्हर घुमै छियै? हँ, तहन हमरा कालो से इम्हर डर देख कऽ नहीं। बजियौ, इम्हर देख कऽ बजियौ अहाँ। हमरा बड़का बड़का छै ने बात। हँ, जतऽ गंगा ठाकुर ठाढ़ भऽ जेतै, आदमी के सोचऽ पड़तै। एकदम सही बात, ई बात हमर वाला बजलहुँ हेँ। हम गरीब जरूर छी। अहाँ अहाँके जे करे हलफ से निकालि लेबै, अहाँके डर कऽ अहाँ मुड़ी किया? आइ तऽ ऑन कैमरा बजै छथिन हम गरीब छी गंगा भैया। हम गरीब छी। गरीब बनै छी अहाँ? भगवान हमरा पास एकटा जमीन नहि देने छथि, लेकिन अहाँके अगल बगल में ईमानदार में छियै। नहि, नहि, हे। ईमानदार में छियै। ओ अमेरिका से एलै, अहाँके बना कऽ खुआ रहल अछि, ओ हँ। जे वीडियोग्राफी कऽ रहल छै, एकटा कलकत्ता और दिल्ली के आ एगो सुन कहै छी, अगर सब सब पाइए वाला रहै, एगो बगल में गरीब रहै छै तऽ ओकर कोनो मोजर छै? ओहो पाइ वाला भऽ जाइ छै। हमर मसियौ दै छै। तहन अब अखिलेश के बात सुनू। तोरा हिसाबे के बेलौजा में पाइ वाला? हँ, ना, अहाँ हिसाब से ओ पूछक, अहाँ हिसाब से के पाइ वाला? अहाँ के हिसाबे बेलौजा में पाइ वाला के से छै? के नाम? कियो नहि छै आ सब छै। ओ अपने खाइ छै ने कि दोसर के खुअबै छै ककरो? पाइ आ सुनू, पाइ वाला ओकरा कहै छै जे हम अहाँ 10 समांग एक जगह बैस कऽ खेलहुँ आ कर जोड़ा नहि छै। हम तऽ नहि खाइ छी ई चिकन चिकन, हम तऽ एलहुँ हँ खाली वीडियो बनाबऽ लए। हँ हँ हँ, हम एलहुँ हँ वीडियो बनाबऽ लए, ई सब खाय वाला सब छथि। हँ, अहूँ नहि खाइ छियै चिकन? चिकन हम नहि खाइ। अच्छे अच्छा, हँ चलू, ओहि लए नहि छै। अरे गंगो भैया खेता ने तऽ नहि कोनो हर्ज छै। हँ। हिनके दुआरे छियै, गंगा भैया दुआरे। हँ, नहि नहि, ठीके छै अपनो। हिनका खजूर गाछ पर चढ़बे कनी। अच्छे, हमसब नहि खाइत ताइत छी अपन। ये हिनके सबके हम अपन वीडियो बना लेब। आ देख लियौ भाई, हवाई जहाज से एला भाई, भानस के काज करे, एना थोड़े थोड़ खुआत कहियो। एखने रंग ढंग देखियौ कतेक सुन्दर लगैया, आ जहन खाय लए बैसबै तखन तऽ स्वादे रंगे ढंगसँ बुझा जाइ छै ने केहन बनल है। रस एहने रोटिए वाला रह देबाक छै भात में। रस देब? हे, रस नहि देबै तऽ? रस कनि देबै रे तहन तऽ फेर नहि करतौ, रस एहिमे देबहक कतऽसँ? रुकऽ ने, देखै छियै पहिले। हमरा सब आदमी टाइम लगतै। हँ, तऽ से टाइम लागऽ दहक, कोनो ओहि लए थोड़े थोड़ गप छै। दोसर ढंग ने। इमहर नहि बढ़ल का? तऽ मने रस एहिना रहत? नहि नहि। चिकन देबे के लिए तऽ कल तऽ मतलब एखन देलकै या तहन एतेक सुन्दर रंग छै। ओ नहि छुआ। हँ, कटा जेतौ अखिलेश। हँ हँ, ई बड़ा छै, ओनाहिए दऽ दहीन, कटा जेतौ। ठीके बात छै, बड़ा दिक्कत तेसरे। हँ, एगो यादगार भऽ जायत तेसरे फेरा, नहि बुझलहक? इएह पिकनिक आब कटाइए गेल, फलने भेल से बात। दवाइ नहि खेलक कच्चे। तऽ गैस बनल छौ तखन खेबहक ई सब? अच्छे। जे मांसाहारी छै तऽ गैस ओही पर ठीक होइ छै। नहि तऽ से अपन ई दिमागमे रखै जाय जा, मुर्गा नहि कहियो खैयो, चिकन खैयो, मुर्गा नहि खैयो। ई केओ आदमी मुर्गा भेलै? मुर्गा बेलौजा में की चीज रहे से रहिका वाली गुजरनी अखिलेश के जेबी में लऽ कऽ अबै अंडा, ओ अंडा केना खाय? ई मरवा वाला एगो घर रहे ओहि हँ, देखा के ने चीख कऽ, केओ आदमी एहन नहि पता चलल जे नुनगर भऽ गेल। कनि स्वाद बुझै छह? हम तऽ नहि बुझै छियै। हँ, स्वाद हमरा तऽ पेट भरला के बादे बुझै छै स्वाद। देखा कनि। हमरा कनिया जे कहत जे की बनेलियै, हम तहन भरि पेट खा लै छियै, तहन कहै छियै नून कम रहै। नहि नीक लागल। हँ, तऽ उएह छै ने भाई। भरि पेट खेलहुँ नहि। कनिया अगर किछु बनेला तऽ मानि लिअ थारियो छीन लेत। नहि दोस्त। तऽ जे कहलकै सब बड़ सुन्दर भाई, तहूँ खेबहक ने? एक आदमी केओ कनि लऽ कऽ देखियौ रे कनि। अरे कनि माधव तऽ वहीं चीख ने लहक। हम पुरिया खा लेलहुँ हेँ। हँ, भेलै ने चीख। कहि देलहुँ जे एकदम फिटिंग अइ नमक। नहि, नमक एखने नहि ठीक है, जे भात में या रोटी में खेबै तऽ नमक। अच्छा, तऽ नम फेर रसो पड़तै ने? हँ, भात में कम पड़त, रोटी में ठीक है। अरे फेर रसो देबै ने? एखन एखन फाइनल रस नहि ने पड़ल है। ओ बनाबऽ वाला के छै? हमरे भतीजा छै ने। हँ हँ। कामदेव मिश्र के पोता छै, नाती छै। अरे नाथ, बाबू के नाथ। कहि रे, कहलकै दादा यौ, अहाँके आँखि कम ला ने की जमा भेजलखुन, चिट्ठी पढ़ि दै छियौ। बड इंसान सब मिलल अखिलेशवा के मामा छै दिलीप झा। ताव के ताव के मस्त आदमी छै ओ आदमी। सब संगे रहू आ भुखलो रहू 3 दिन अहाँके खाना खायके जरूरत नहीं। हम टेस्ट नहि कऽ सकै छी। हम कहलहुँ हेँ जे नून एखन ठीक है। आब आब दियाद के देखल नहि गेलै। दियाद भाई के दिया। केहन छौ स्वाद? अंतिमन के स्वाद कहक। बड सुंदर छ। अनूप, अनूप। नहीं नहीं। हाँ, एतऽ दाँत लोक के टूटलो छै। हमर सबके दाँत में गह है, तैं कने तीत बेसी कऽ देबै जे गह में नहि टूटे। गह है हमरा बिहे रे। सुनू ने माधव, अब पानि कनि हमरा अइले धो कऽ बढ़िआँ जकाँ। बौआ, रंग ढंग से तऽ बुझाइया बड्ड सुंदर बनल है। नहीं नहीं, हम नहीं चीखब। हम चीखऽ तीखऽ वाला काज हम खाइते नहीं छी। हम तऽ वीडियो बनाबऽ लए एलहुँ हेँ। हम ई सब खाइते नहीं छी। नहीं माछ खाइ छी, नहीं माछ खाइ छी आर मीट खाइ छी। कोनो प्रसादी बलि प्रदान वाला रहलै, हम ई सब नहीं खाइ छी। हमरा तऽ वीडियो कहलहुँ हेँ जे भाइ बनबै छी तऽ चलऽ वीडियो बना लै छी चलि कऽ। हाँ, ककरा फोन करिया? नहीं छै, आब रहा खा के। आओ ए मिथिलेश, हम कहलियै जे चल खा। मिथिलेश, ओतऽ गेलहुँ। ए मिथिलेश, नहि, हमरा तऽ कए आदमी कहलक माछ ई आ मासु। पिकनिके में बनबै छौ कि घरहो में अखिलेश बनबै? घरो में ई अपने से बनबै छथि। हिनका ऊपर विश्वास नहि छै, हिनका दोसर के ऊपर विश्वास नहि छै। मतलब नीक नीक जहन बनबै छै तखन ने अपन विश्वास ठीके छै। से बात नहि ई छै। नहि ने डरे बनबै छथिन खाना। डरे वाला बात। सब दिन नहि ने भातो दालि नहि ने बनबै छै। पहिले खाइ छलखिन। पॉइंट करब यौ। पहिले खाइ छलखिन हेँ, तेँ ने हम कहलहुँ। हाँ, किछु दिन शुरू केलकै लेकिन बहुत दिन से नहि। हाँ हाँ, तऽ ओ धीरे धीरे सबके, हमरो तोरा सबके धीरे। हिनकर हाँ, माताश्री के अगर इच्छा रहलनि तऽ हिनको नहि खाए देथिन। माताश्री तऽ बनहो नहि देथिन घर में। हाँ, जँ हुनकर इच्छा रहतै। आइ एना अगर घनश्याम, आइ अगर पूछक सत्य गप तऽ दियादे के फेरा से भेल। से भाई साहेब एहि मामला में। हाँ, नहि तऽ ई तऽ लसिया गेल छै, काल्हियो लसिया गेलै, आइयो। लालू भैया के हम कहलियै खरौरे भरे नहि देलकै पार्टी। आइ घनश्याम कन्हैया के एकटा चीज छै, पिकनिक तिकनिक मामला में ओ पाछा नहि रहैया। यदि ओकरा कहि दियौ तऽ ओ अपन आइ घनश्याम और नहीं नहीं, आ कलम गाछी में केना नहि हेतै? जे हेबाक जे से हेतै। अच्छे, सब आदमी लगा। ठंडा पानि अनलहुँ हेँ हम। उड़ि गेल। बैसू ने, बैसू ने, हम थारिए में लऽ लेब। एके गो छै कि दू गो छै से देख लेबै तऽ। हैया लिअ ने। हैया। भैया, ई हमर छौ, हमर छौ। ठीक छौ भैया, ई हमर छौ, पकड़ लियौ। अखिलेश, हम थारिए में लऽ लै छी। आ नहि ने केओ रहि गेलै खाय लए। एगो राखि दै छै ने पात। हैं? चंदे नहि एला तऽ अपन जनता चंदे। लोटा की लोटा हुआ छौ? लोटा ले, लोटा रे भाई, लोटा ले। लोटा में तो पानि रहै छै। हाँ, हैया लिअ, पानि दिअ, पानि दियौ, पानि दियौ, पानि सबके छीट दही, पानि छीट दही। ने तऽ पीबऽ वाला छै तऽ छिटबिही नहि तऽ? रोटी सबटा छै, कलम में छै, ओहि लए की करबै? सब व्यवस्था सब छै। घनश्याम, अहाँके रोटी आओर। अखिलेश, तू कहाँ लगेलहिन पात? हौआ हमर। अच्छा, थारी में। भात नहि खाइ छहक? अखिलेश के पात कतऽ गेलै? हौआ ओहिठुमा छै लागल। चलू भाई साहब। कहलियै फोन छै, फोन उठा रहल छै। छोड़ू, नहि नहि खाली। भैया, अहाँ एकटा आओर लऽ लिअ। भऽ गेल, भऽ गेल, खतम भऽ गेल। दोस्त दोस्त अहाँके खतम कऽ दे तीनेटा गिलास। एकटा दे ने हमरा खाली। परसि रहल छथि। नहि, ओते नहि, ओते नहि। भात किनका दियौ? हाँ, रह दियौ, रह दियौ, रह दियौ, आब नहि दियौ। ए, छथिन जे ओथी वाला ओहि कलकत्ता वाला चाउर अइ, लेकिन हमरा बुझाइ कोटा वाला चाउर बुझाइ छनि। हाँ, बस एक और दियौ सब। पिकनिक बहुत सॉलिड भऽ गेल। ए, ओ ई कहै छै कोटा वाला मोटका चाउर बुझ, कहै छै कलकत्ता सँ चाउर अइ। एक बेर दऽ दही दोसर बेर। हम खेबो, हमरा अच्छा तहन खेबै तकरा बाद ने। अहाँ सब खाउ ने, हम तऽ वीडियो बना लै छी। एक सए से ऊपर के चाउर छै, कलकत्ता से चाउर छै। हमरा बर्दाश्त से फालतू भऽ रहल। नहि, नहि, हँ, दियाद के दियौ, दियाद के भूख लागि गेलै, बर्दाश्त से फालतू छै, दियौ दियाद के। अरे कोनो नहि, लेग पीस छोड़ दही। छै लेग पीस छै। हँ हेतै, हे कए गो छलैया ने? अरे कोनो बात अरे छोड़ ना यार, तू भैया के दहु ना पहले। हम दै छी लेग पीस। भैया के दहु पहले। जगह लेग पीस निकलो, हम चलो नहीं निकल के भैया खाओ। हाँ, सब।